बाबा दिहले टिकबा से हो रे हम तेजब, से हो रे हम तेजब, बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननद, सजनवा कैसे तेजब रे छोटी ननदी। गेदाय गेदाय कते धान हमरा फटकै के है, सबटा धान फटैक फटैक झुटैक के बना सुना कऽ सबटा धान फेर उसना पड़तै, कियाकि बिना उसने ले चाउर नहि कुटेबै। ओनाहिते जे बिना उसनले सुखा कऽ कुटा देबै सबटा चाउर टूटि जेतै, चाउर बनबे नहि करतै। बुझै छौ हम धान फटकैमे लागल छी, खाना पीना सबटा बना लेलियै, लेकिन एगो मनसा जे है से अखन तक हरदिये उखाड़े है। सबेर से काल नहा सुना के खा पी ली तऽ से नहि होइतै। आँय हमहूँ निचेन भइतै खाना पीना खुआ कऽ, खाना पीना खिएना एकटा कामे छै, आ से कनिको चिंता फिक्र रहै छै कि हम खालू सबेर सकाल कनियो नहा सुना कऽ खायत नहि, अपने भूख ले टेटाइत रहै, हमरो टेटाबैत रहै आके। की करू हम ओकरे पीछे परेशान रहै छी, हम ओकरे पीछे। साली छियै, साली, ये साली। हाँ, जीजाजी। मारो भाई यहाँ है, देख की सब करै छी? देख रहल छी धान फटक रहल छी। गोर आ निके रहू, निके रहू, निके रहू। के बात, के की बात बात अथी रहतै? की बात है जाना सबेर सबेर चलेली? की कहू, मारो भाई। देखो। हाय हाय, केहन केहन कुर्सी यहाँ रखने यौ, छियै? कुर्सी आँय, केहन नहि टंग छै? टुट्टा कुर्सी के राखि लेने छी, अंगना में धऽ देने छियै। आँय, हमरा हम कहलियै नीक है, कन कनी बढ़िया जकाँ बैसलहुँ कि ओ ना हमे तऽ मुँह कान टूटि देखियौ, जेतै हम हमरा। ध्यान नहि देलियै, अहाँ बैस रहल ओहि पर हम कहै ला बैस रहल कुर्सी के टांग टूटल छै, केहन छियै? दूर जाओ। अरे बैसलियै तखन तो मना करके चाही ने ये। हमरा ध्यान नहि रहल, अहाँ पर ध्यान छलै ना? बुझा। आँय, कह तऽ। आइ तऽ हमरा मुँह टूटि जैते, किरिच लागल, कुर्ता खराब भऽ गेल। ए, कोना कोना आबै के भेलै यौ जीजाजी? की कोनो कहू काज साली छी? जी? आँय? हमर दादा मरि गेलै। दादा मरि गेल? हाँ। केहन बात बजै छियै? सही बात बाजै छी, ताहि दुआरे यहाँ नंग एलहुँ हन अहाँके बिदागरी करबाबै लए। गई मिया, गई मिया, दादा मरि गेलै? मरि गेलै। मरबै ये दादा मरलै हमर, अहाँके किया कुआं थाबैया? करेज फाटि रहल यऽ। है हमरा एखन तक करेज फाटबे नहि केलक बेसी, अहाँके करेज फाटे लगल। सही कहै छी, दादा तऽ अहाँके छलखिन ने? अहाँ। हमर दादा नहि छलखिन? की कहै छी? बाते बात में हम बिसर जाइ छी। बैठू, हम पानी लऽ कऽ आबै छी, बैठू। गे दाइ, गे दाइ। साली जी। हाँ जीजाजी। की बताबू अहाँके? की कोनो बात? अहे के बिदागरी करबाबै दुआरे गेलहुँ हन। बिदागरी? हाँ। गे दैया, गे दैया, हमर बिदागरी है? हाँ ये साली जी। रुक जा, रुक जा। कथी ला बिदागरी? मतलब हम बात बुझलियै ने। जा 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 यौ। बिदागरी एहि दुआरे करबाबै लए एलहुँ। लाउ ने ये कुर्सी, लाउ ने टुटलाहा कुर्सी, फेर हमरा लगमे ठड़ा कऽ देलहुँ, फेर भूल चूकमे बैस जायब तऽ फेर मुँह टूटि जायत। नहीं मुँह टूटतै, सम्हर के यहाँ बैठू, सम्हर के बैठू तऽ किया मुँह टूटतै? अपना बैठा के ढंग नहीं है ने, कहे चलऽ के ढंग तंग ना टेढ़। साफ नहि देखाई दे रहल यऽ। उ अपना नहीं छथिन घर पर, गेल छथिन हरदी उखाड़। ओ हरदी उखाड़े? हाँ। कहलहुँ साली जी। की जीजाजी? अहाँ जल्दी से तैयार भऽ जाउ आ हाँ। चलू हमरा साथे। अहाँ साथे? हमरा गाँव। हाँ। अहाँ गाँव से किया? की कहै छी साली जी? हाँ। दादा जे मरले, हाँ, बराबर ना तऽ भोज करिए पड़तै। हाँ, बड़गौआ भोज करबै? हाँ, बड़गौआ। कहिया की गए? कहै छी? ओ तऽ ओहिमे हम की जाकऽ करबै? हम मर्द पुरुष तऽ छियै कि जाकऽ भोज भात कऽ दियै? बुझा। आँय? अरे मर्द पुरुष के एहिमे की लेना देना छै? मतलब? गौआ सब हेबे कन, गौआ सब सम्हारि देबे करै छै। ओ, हाँ, से एकेटा बात ई रहि गेलै। की? बड़ ना जे भोज करै छियै, हाँ, गाँव के लोग सब एक नंबर के लूही लोहा सब है। अच्छा। बुझलियै? गाँव के लोग सब? हाँ। तऽ ओ की करतै? ये तरकारी के बाल्टीन लऽ जेत परसै ले, हाँ, आ ओनिये से ओनिये टपा के अपना अंगना में घुसा लै है। कोई दैया के दैया, एहनो ना काम होइया भोज भात में? ये हमर जे दादा के बाबू जे मरल छलै, हाँ, ताहिमे 3 तौला दही टपा देलक कोई दैया गाँव के लोग सब। जीजाजी, लेकिन देखियौ, हाँ, हम तऽ बिना हुनका से पुछले नहि जा सकै छी। देखियौ, अहाँ रहबै तऽ कम से कम हिसाब कऽ के क्या गो बाल्टीन गेलै के बाहर तरकारी के, क्या गो बाल्टीन गेलै दालि के, हाँ, ई सब हिसाब रखने रहबै, तकर बाद ने अहाँ कोनो हमरा बतेने चलब। अच्छा, ताहि दुआरे अहाँके लऽ कऽ एलहुँ। ओ सब बात तऽ ठीक छै, लेकिन पहिले हुनका से तऽ पूछऽ पड़तै ने जाय से पहिले, कियाकि हुनका से बिना पूछले हम जा नहि सकै छी। ओ आँय, कहाँ छथुन? हरदी खेत में हरदी उखाड़थिन, चलू ने देखै छी। चलू। ओतऽ चलू हुनका चलू से तऽ बातचीत हमहूँ करि कनि लेब। भेंट कइए लै छी। अच्छा चलू हँ ने। हँ चलू। आइयो। किया तऽ ओनाहितो बहुत दिन भऽ गेलै हमरो गेला। चलू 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 चलू। अच्छा तऽ आउ ने तऽ सरू से भेंट करे ला। हँ हँ हँ, किया नहि। हाँ, आ ओनाहितो बिना हुनका से पूछले हरदी चलि बैठल जेबै। छै कि नहि? आ पता नहि बैठल छै कि नहि, हमरा तऽ ओते नहि लगा 13 22। ओ हाँ, ओहि बेर नहि ओते भेलै पहिले जकाँ, एहि पिछला साल कते भेल रहै, लेकिन एहि बेर हमरा नहि अरे लगा। साली जी, की हो खाली जीजाजी? हरदिए करै छियै? आँय? की कहू? आदि किया नहि कऽ दै छियै कनि? से किया? आदि कऽ दैतियै, सुथनी कऽ दैतियै, अल्हुआ कऽ दैतियै, ओ सब बाउग कऽ दैतियै, रोपि दैतियै तऽ बढ़िआँ होइतै, उपजतै। आँ। सारू छियै सारू, की सब होइ छै यौ? ए हरदी खुनै छियै। हरदी खुनै छियै? हँ हँ। बुझियौ बुझियौ। आँ यौ। छै बैठल हँ। कि नहि? ए बैसल छै बढ़िआँ, देखियौ ने। अरे तू कहाँ भेलै बेसी बुझियौ तऽ, ये- ओते दूर खुनलखिन तैयो तब जाकऽ बढ़िआँ ओते हरदी भेलै। बैसल छल यौ। आँय? आँय? बका है बैसल यौ। देखियौ। ओते दूर में ओतबे हरदी भेलै, एक छिट्टा। बुझह ई पूरा के खेती केने छलियै? हँ हँ, अखन पूरा खुनेबो नहि केलै पूरा। सबटा के नीक से ओहि लोक के रखने छियै यौ। आँय, एना मत आधा फेके दे आधा बुझलियै देबै। बात? पहिले खुनि लै छियै थोड़े आ तब लऽ जेबै, जाइत घरमे बीछ लितियै। कहलहुँ सारू, हँ। ई हरदी थोड़े हमरा दऽ देब, अपना कनिया के सठौरा के आउ ने दवाइ एम्हर जे बैसू, बना के ई देबै। काम आँय। अबै सु पहिले। हँ हँ, कहू ने कहू। कहलहुँ बात करि सारू, लिअ। हँ। हम तऽ आयल छलहुँ किछु काज से। बाजू ने। ये साली जी। हाँ जीजाजी। कह कहियौ ने, अहाँ कहियौ ने की। कहू ने, अपने बात करियौ ने हमरा। अच्छा तऽ हमही बात करै छियै। हाँ। सारू। हँ। आयल छलहुँ किछु काज से अहाँ गाँव। बाजू ने, कोन काज यऽ यहाँ? की बताबू, बड़ा दुख के बात छै। कथी के दुख के बात यऽ यौ, कानै छी? हमर दादा मरि गेलै ने। अरे तोरी के। मरि गेलै, उएह दुआरे अहाँके गाँव एलहुँ। हँ। कहलियै साली जी के बिदागरी करा के लऽ जइयै अपना गाँव तऽ, लेकिन अहाँ आदेश देबै तकर बादे सालियो जी जेतै हमर। आँय? नहि, हम बिदागरी सब हम अखन नहि हम करब। बुझि बुझियौ, अखन हमरा अपने काम धाम यऽ। देखियौ, 12 12 गाँवके भोज करै छियै, बुझलियै कि नहि? 12 गाँवके जे भोज करै छियै तऽ बुझिते छियै, भोज तिहार तऽ एकदम धमगिज्जर हेतै। यौ। धमगिज्जर भेलाके बाद हम तऽ कहब कि दुनू प्राणी चलती तऽ नीक रहितै यौ, दुनू प्राणी जे चलती तऽ। धोरी तोरी के, सारू की करतै जाके ओतऽ? बुझऽ। आँय? ई की बाजै सारू छियै के यौ? की सारू नहि होगे जो करे, नहि हगाबै जो करे। आँय? केहन बात? सारू अहाँ ओतऽ सबके जाके कम और हम कबाहि बुझै के भऽ छी। जेतै। ई की बाजै छी अहाँ, नहि होगे जोकर छै नहि अथी जोकर छै। देखियौ, अहाँके कनिया तऽ किछु काजो करतै, लेकिन अहाँ ओतऽ जाके की काम करबै? किछु कहत एगो तरकारीके बाल्टीन कहत लऽ कऽ चलै लए तऽ उठायल हैत अहाँके पार लागत? उठा लेबै ने जखनी उठतै तऽ। है, बात करै छी एखा अहाँ। बाल्टीन चलै है कि तऽ की अहाँ दै छियै? जल्दी कहू हमरा। कथी? हमरा कहू, जाय देबै साली जी के तऽ जाय दियौ। देखियौ। चल। अहाँ साथे हम नहि जाय देब, बुझलियै? से हम अपने लऽ के हम आयब। बुझल है, हम की हम की की छियै यौ? आँय, हम कथी? कुत्ता बानर? आँय, हमरा साथे किया नहि जाय देबै? नहि, हम से हम नहि जाय देब हम कखनो। बुझल, हमर साली है, हमरा जाय दियौ, हमरा साथे कोनो जी तरह के दिक्कत यौ नहि हैत। जीजाजी साथ जाय दू ने, हमरो जाय के हाँ। बड मन। तू रो भाई जा दे, मोन बना ले जाइ छौ। ओ दीदी के एक पर कहै छै लऽ जेबौ तब हम हमरा साथे ना, एकरा में की फरक? ओनाहि तऽ दीदी के गाँव चलू, गेला चलू। बहुत दिन भऽ गेलै। ला छिटा उठा दू, लेने जाइ छी हरदी धऽ देब, घर आबै तऽ तैयार भऽ के चलि जेबै हम। कहलहुँ की, एहिमे से आधा किलो हमरो दैये देब। यौ चुपू ने, कोनो अहाँ से ठोरा के दवाइ खायब? अरे आँय? कनिया खेतै सुखा ने। दियौ ने, अपन देब ने। ओनाहितो डाँड़ हमर कमजोर यऽ से। कोला कमजोर भऽ गेल बात करै छी। अच्छा। लेने जा छिटा। नहि रो, अखन बाद में लऽ जेबै। अच्छा तऽ हम चलै छी, तैयार भऽ के निकलि जायब तऽ। कथी? हँ हँ हँ, चलू चलू चल नहि चल जायके चल छै। चलू साली जी, जायके छै? चलू। नहि, कखनो नहि। केहन बात करै छी यौ? साली चलू ने ये। जीजाजी आयल, हुनका साथ हम जेबै। नहि। चलू। नहि नहि, ई सब हम नहि जायब देब अखन, एहन काम सब छोड़ि के ई जादे बुझे। ओह सारू जी, जाय दियौ ने यौ, जाय दियौ ने। हमरा जाय दियौ, बुझलियै नहि, ने? हम नहि जायब देब। अरे जाय दियौ ने फेर। नहि यौ, अहाँ जते जनैते बुझै हे भोज तिहार खतम हेतै अहाँ गाम, फेर जनैते लऽ जाइ छी तनैते दऽ जाय। हाँ। बुझलहुँ? बुझले मौगी, तू गेल ने तऽ की ने हम तोरा करबू। मतलब? अरे कुछ नहीं करते, चल। हे, हे, हे। हाँ, हाँ, यौ देखी देखी। हे। या दूना घीचे घीचे कऽ हमरा मारि यौ, दिया। गई मनसा कहीं के। ओह। जीजाजी। सारू सारू, बात मोजर करियौ ने। ना। बात मोजर करियौ ने। अरे जाय दियौ ने, जेनाहिते सुरक्षा लऽ जाइ छी तेनाहिते सुरक्षा तऽ हम दऽ जायब। हाँ। अरे एको रति खरोच ओकरा नहीं जा दियौ अहाँ हरदी फूलू पहिले। हम खुनिया हरदी? हाँ। तऽ अहाँ की करबै? हमहूँ रहब एतै, हमरा साथे बना के खैबै? हैं? हमहूँ जाब अहाँ हमरा साथे। ओते नहि होत हरदी तरदी खुनल, हम जाब जीजा के। देखू सारू, ज्यादा बात के बतंगार नहीं करू, बुझलहुँ कि नहीं? हाँ। अरे साली जी के आइ जाय दियौ। हाँ। अहों के हैत मन तऽ अहों बस पकड़ के आ चलि जायब। काल्हि आबि जायब से हैत ने? मारबै काल्हि की करै लए अयबै, बाप के अल्हुआ करै लए अयबै? हैं? अरे आइ से 15 दिन गिन लेब। हाँ। जहिया 15 दिन पुरि जायत तहिया यहाँ चलि आयब। 15 दिन पुरि जेतै तब हम एबै। चलै छी। चलू चलू जीजाजी, साली, चलू। चलू, चलू। श्राद्ध होइ छै भाइके 13 दिनमे, आ से हमरा कहलक 15 दिनमे आबै लए, की बात छै से नहि कहि। सुका भैया। हाँ मंगलुआ। धान उन झरा गेला एतकी बार? अरे कहाँ झरेले है रे, बचले अभी तो। झुना लाल भैया हो। जा। की हाल अकेले समाचार छौ? हो? ई हरदी खुने छियै। अकेले? हल्दी खुन तऽ रहल की छै, करियै? वाह। किया भौजी कतऽ गेलै? हमरा सारू संगे गेलै हँ। आय सारू संगे? संगे, हँ। ओ सारू के संगे? हाँ, कोन हाँ। काम छलै ओ? हमर सारू के हाँ। दादा मरि गेलै ने, हाँ। ओकरे गेलै हन श्राद्ध में। ओ ओकर श्राद्ध में गेला? हाँ, हाँ। तऽ अकेले किया जाय देला? तू संगे जेतहक? जेतहा ना, ओ हो। हमरा की कहलकै, एकरा जाय दियौ हाँ। आ 15 दिन के बाद आयब अहाँ। आय 15 तू दिन के बाद आवे? रे मंगरुआ। हाँ। श्राद्ध 13 दिन पे होय है ना? 15 दिन के बाद एकरा बदलकन है हो? हमरा तऽ बुझि पड़े है 15 दिन के बाद एहि दुआरे तोरा बोलेलकन, वहाँ के करहा तरह मेजे दुआरे। ई की बाजै छी तू? सहिए हम हाँ, बाजै छी। सहिए बाजै अरे छौ। 13 दिन के ना श्राद्ध होय हो, आ हाँ। 15 दिन के बाद जे जेबा तऽ वहाँ से कराहे ना मजबे त तोरा वहाँ हो। हाँ। जर जवान कन्या आ से तू अकेले ओकरा भेज देलहा? आँय ई सब छोरा सारू तोहर जवान हा? तब वो जवाने छै। तोरी बहन जवान है तब तक गेला तोहर कन्या हाथ से। एकदम गेला हाथ तोरा। से बेहाथ भऽ गेला कहिया। अरे आइ काल्हि के युग में केकरो पे भरोसा कैल जाए अरे हो। नारी और गाड़ी में भरोसा नहीं कयल जाइ छै। औरत गेला के हाथ से। चरित्र देबो ना जाने। हे भगवान, सारू नहि तऽ हमरा नहि तऽ ठकि लेलक, एकरा पर कोनो अथी नहि। एगो बात कहू? अरे कहिए ना, क्या कहती है? आबि तऽ गेलियै अहाँ साथे, लेकिन हमरा डर भऽ रहल यऽ। अरे कोन चीज के डर? अपना घर वाला के। ओ मना करै छलखिन हँ कि नहि जाउ, नहि जाउ, बड़ तमसा छथिन। आँय, आ तैयो हम बात काटि कऽ चलि एलियै यऽ। आ कहीं कुछ कहे नहि हमरा, ई नहि कि घर जाउ वापस हमरा मारे पीटे। अरे कुछ नहीं कहेगा, कुछ नहीं कहेगा। हे, हे, ओना तो कथी तऽ आँय अलिएगा तऽ हमरा 2-4 दिन भोज भात में लागि जेतै, ओकर बाद फेर अहाँ 2-4 दिन हमरा रोकि लेबै। भोज आब भात? 10 दिन ओनाहिते बीत जेतै। केकर भोज भात? हाँ, केकर भोज भात? अरे यहाँ दादाजी के जब मरि गेलखुन। बुझा हमर दादाजी किया मरत? हाँ, की कहलियै? अहाँके दादा नहि मरल? नहीं, हमर दादा नहीं मरल। हाँ, ये तो हमरा किया ललियै अहाँ? आँय? अरे अहाँ के एहि दुआरे विदागरी करा के आनलहुँ कि देखियौ सब दिन परवर खाइत खाइत बुझियौ परवर के बिया चौह में गड़ जाइया, चौह दुखाइ लगैया, तऽ मन भेलै कि सजमनि के तरकारी खाउ, से गुज गुज लागे। अहाँके चिबक एक नंबर के खला खला छी अहाँ। अहाँ तऽ हमरा घरमे से मारि खियाब, अहाँ हमर घर छोड़बे। आब ई बात जे हमर मन से बुझि जेतै तऽ हमरा तऽ छोड़तै नहि, काटि देतै। अरे कोनो बात नहीं बुझते। हाँ? अहाँ तऽ जानबे करै छियै कि अहाँ के दीदी कते मोटियाल है। हाँ? तऽ की भेलै? आ तऽ उ एगो टांग हमरा देह पर दऽ दैया, बुझियौ हम 3 बेर पाटि दै छी। जीजाजी। हाँ। हमरा जाय दिअ ना, जाय ताहि दिअ। दुआरे अहाँ छी पातर छी तऽ अहाँ केतनो प्यार लऽ कऽ मसलबै तैयो ने हम एको बेर पाटबै, हिलबे नहि करबै, बुझलियै कि नहि? ताहि दुआरे अहाँ साथे हम रहबै। अहाँके बहिन के हाँ। नहिरा भेज देलियै, ठकि फुसला के नहिरा भेज देलियै। दीदी के नैहर भेज देलियै? हाँ। गै माय एहि दुआरे गै। कि अहाँ रहबै तऽ अहाँ साथे झिझिर कोना खेलबै। हाँ। हाँ। दीदी के फुसला पर यहाँ के नैहरा भेज देलियै आ हमरा विदागरी करवा के हमरा सासुर से लाबि लेली। कते दिमाग लगलियै यौ। अरे केना नहि दिमाग लगेबै? अगर ई दिमाग नहि लगेबै हाँ। तऽ बुझियौ परवर खाइत खाइत तऽ हमरा पेट झड़ी धऽ लेत। ताहि दुआरे तऽ हम कनि सजमनि के तरकारी गुज गुज वाला खाय लए चाहै छी। गिदाय गिदाय ओने आउ। घर द्वार भम पड़े है बुझियौ। आउ आउ आउ। आँय, दीदी रहते अखन तोरा पानि तानि आनि के दीतै। अरे केहन बात करै छी? आँय, अरे हमरा नाम अहाँ दीदी के नाम लऽ लै छी, बुझियौ हमरा तऽ तरबा के लहर मगज तक चढ़ि जाय। से किया? से किया? हाँ। उ एको रत्ती हमरा मौगी सोहेबे नहि करैया। कैला यौ? दूर हमर जाओ। दीदी में कथी के कमी छै? नहीं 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 नहीं, ताहि दुआरे तऽ ओकरा ठकि फुसला के अपन नहिरा भेज देलियै आ अपना सब एकदम खुले याम आजादी से एकदम ऐश मौज करबै। अच्छा। हाँ। छोटा साँढ़ जी का। छुट्टा साँढ़ जकाँ। अच्छा। जेना रस्सी तोड़ के साँढ़ भागि जाइ है। उमकऽ लगै छै। आ उमकै लगै है, तने तऽ उमकबै अपना सब। एक मिसा के छी कि नहि? आज खुल के करेंगे प्यार नचेंगे आज साली जी, आज खुल के करेंगे प्यार नचेंगे आज साली जी, साली जी साली जी मर गया मटकी घर वाली जी, साली जी साली जी मर गया मटकी घर वाली जी, आज खुल के करेंगे प्यार नचेंगे आज साली जी। हमरा नहिरा भेज के आ एत्ता हमरा बहिन से तू रंग रसिया कर रहल छी आय? बुझी दीदी एहि के मतलब तू नहिरा से चल तू जा के धछिया नहीं त केहन निर्लज्जी भ गेलै। गोर लागै छियौ। हमरा की गोर लागबे तू? लेकिन जीजाजी तू हमरा बहिन के बिदागरी करा के लैली आ हमर बहिन दामाद हमरा फोन क के सबटा बात कहलकै। मतलब सारू तोरा फोन केने केने छलै? हाँ, हमरा फोन क के कहलकै कि हमर कनिया के अहाँ के घर वाला बिदागरी क के ल गेलक आ झूठा के कहलक कि अहाँ के ददिया सास। नहीं मारी ना कैला गे तोहर सियान लगबो गे देबो तोरा दू चैना देबो हम। एक मिसिया के दाना तोड़ देबो। एक मिसिया के से हम मर जते त केकरा लग रहबे तू? हैं? साली लग तोरा लाज शरम नहीं लगलो एको रति? कैला हैं? कैला जे तू हमर से के फसैले छे। बाबा तोहर से हम क्या फसेबै के? हैं? के के निर्लज्जिया जेहन हमर से हो तेर तोरा से हो। अरे हां त बात छै, हम तोरा से के क्या फसेबै? छोड़ दे। तोरा के हमर से तोरा के तोहर से, हैं? त किया हम फसेबो? फसैली ने त हमर घर वाला के साथ तू की करे लाइली? कह दियो ना, कह दियो ना। हैं? इहा लड़को बिदागरी करा के हमर दादी हां लड़का त एकरे हम डार के तोड़ ए, दीदी है बीच में हमरा किया दाबै छै? हैं? किया हमरा दाबै छै? तोरा बीच में दाबै छै, तू साली बीच में जी। निकल ना। जीजाजी साली जी आई मोटकी मोगी से बचा दिया, तो म्या बचा गई। दिया, आई, बचा तोड़ देबो। दिया। नहीं तो ई मार देत हमरा। चुपचाप रहो, चुपचाप रहो, छोड़ के चुपचाप रहो? छोड़ दे दीदी है, छोड़ दे। तोरा धरिया, तोरा धरिया। नहीं, हमरा हाथ दुखाए पहले से। हाथ दुखाए हो? हां। निकल गम निकल। गम पर्स उठा, उठा अपन पर्स। निर्लज्जी नहीं त लोग बहिन के घर बसावे है आ तोरा नहीं तो बहिन रहते ना त बहिन के घर उजाड़ के आ भागे तो से, भागे तो से। गए चुप, ओ त किया जाइ छी, किया इतराइ छी तू? आ किया के से के लक हम भाग जबा गे? नहीं भागबा किया कि जत बेटा के तोहर से बेटा के हमर से नहीं के तोहर से के हम ग्रोथ बेटा के हमर तू से। हमर से के फुसला पलिया के आ घर पर लेके आइली। तू सोचली कि हमर दीदी त है नहीं आ हम अपना जीजा के साथ एंजॉय करबे, लेकिन तोहर ख्वाहिश पूरा नहीं होई हम देलियो। नहीं फुसला के लेलियो, ई हमरा फुसला के लेलको। बस रहो। जा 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 जा। अपने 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 आ जा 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 या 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 गा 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 मटकी गई गई नहीं गई नहीं गई नहीं गई नहीं। सब सुख अब तू जे हमरा तू से कभी पाबै चाह छे। करबो हम आ गए तू हमरा मोटकी जे कान कहबे। पकड़ै छौ गई, अब एहन गलती कहियो न करबो गई, एहन गलती नहीं करबो। एहन गलती न करबी। नहीं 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 नहीं। सब्सक्राइबर बाबू अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर यौ? की देखै छियै? केतनो दिमाग लगेलियै लेकिन हमर दिमाग काज नहि केलकै। आइ कते सातिर दिमाग लगा के अपना सर के अतानलू, कहलू कि छरहरा खेलब सर साथे, आ से देखियो ई मौगी कहाँ कतऽ से चलि के फेर चलि एलै आ हमरा चेरा के मारि मारि रहल छै। अब जान बचत तकर बादे अहाँके अगिला वीडियो मिलब। नहीं।